दिन हमरा काम करैत करैत एक भोर से उठै छै, एको दिना छुट्टी नहि छै। देखै छै बजर खसुआ, बजर खसुआ ने सब सबटा चप्पल चूल्हे लगुन आबि के आ राखि दै छै। देखी गुह मूत लागल है तऽ कते टांग ई टांग छै के हाथी के टांग छियै। चप्पल कते कते पिन्है छै, राक्षस सब छै हमर घर में, राक्षस सब एकटा चप्पल नहि राखै छै साइड के बाहर में। बजर खसुआ एक भोर से काम करते करते हमर देह रग सब टूटि गेल। भोर खाइयो के छुट्टी होइ छै, नाश्तो खाइके। एगो दक्षिणी बुढ़िया जे छै हमर मोजर खसो काम करैत करैत हमर देह रग सब टूटि गेल। ये छोटकी, अहाँके एको रत्ती लाज लिहाज होइया? की के लाज हेतै ये? गेलियै हन एहिमे खाइ लए तऽ ने एको रत्ती भात छै, ने दालि छै, ने तरकारी छै, ने तरुआ तरुआ सब कुछो छै। आँय, एको रत्ती तरुआ भुजुआ कुछो रहै छै? भुखले हम रहि जाय? भुखले रहि जाय? हम तऽ नौकर छियै, आँय, गछके छियै, आँय, अपन सब बना के खायल नहि छै? जखू दौड़े आबै ये दाइ के दाइ, आँय, कर्ज धार लै छियै हमे। ओहिमे एको रत्ती नहि छै। नहि विश्वास हो तऽ हम आबि। हाँ, विश्वास नहि हेतै तऽ बना के खेती तऽ नहि हेतै। रग सब टूटि गेल छै, सुतल रहै छी, सुति के उठतै आ खाइ ले दिही। बज्जर खसो कोन दाल दर ढोकले रहै छै, पेट में नहि ढोकले रहै छै। हम भरि दिन काम करबै देखी घर से जाके। आगे धोछिया आगे भरि डाही गे, देखिए कोन खाय ने भात छै ने एहिमे दालि छै। कथी हम तोहर भाई के करेज खैबो? हां, तोरा बाप के करेज एक खैबो? बेर टेटर पकड़ले छै, आँय? एक भोर से काम करत रहले, एकटा छुट्टी नहि भेल छै, आँय? देखे हम काम करत आइ चूल्ही तुल्ही ने के भांस भनसा करके हम राखले छलियै, हम गेलियै जाके गे, तू खेलियै। किया ने भानस करबही? राति हम अइबे केलियै हन तऽ हम करबै गे? तोरा हम बाप के नौकर छियौ, तोरा सै के नौकर छियौ? तू मलका छी गे, ए मुँह के पकड़ के तोड़िए कुत्ता चटना के बेटी। दुनिया नहीं हाँ, तन। तू बजमे करती गे? हाँ, तू बजबी हमर लगन बंद, हम तोरा छोड़ देबा, मुंह नोच के कोसी देब। बढ़िया से नोच के खोसि देबो नीक से, लेकिन हमर खाय ला की भेलै गे? भूखले रहम गे? आ गमिया गमिया हम नहीं रास, हम एक भोरे खैलो रहे, आबैत काला खैबो नहि केलहुँ, काने उने में रहि गेलहुँ। कर्जा धार ले छियै हमे बना के चल, हाथ टाट टूटि गेल छा। गे, टूटि के गेल। बनबी, के बनबी? दीदी, गे। से कभी गे। हम और से लगा जमाई के तोर हम छोड़ गे। देखी तर हां, लाज लिहाज ने करत होइ छै। चल ने खाय ले दिअ कनि। खाय ले रे, खाय ले दियौ तोरा बौआ, खाय ले। देखै छी ने करती भात छै, देखी देखी। कोन तोर दिया सबटा आदमी जे- छियौ, खाइयो ले मांगि दी मुंह केना करलको रे बौआ, देखी। सब- हां, सब भात पोछि के धोछिया खा। केहन अहाँके दीदी या एक भोर से उठि के हम काम करै छियै, भात भरजा करके राखले छलियै एक हंडी, आ के खेलक नहि खेलक हम जाने गेलियै। गेमे गेमे भरि थारी कर छथि। ससुर दियर सब छै, सब खेले हमर हेतै। साउस भरि दिना खटैत रहत, कहै छै हाथ में ठेला पैर में ठेला तब ने खेबा भाता खोला। ई धोछिया सब भात खा गेल हन। अपन दीदी के पूछ तऽ भरि दिन भरि भोर रह। सुतल छल। बढ़िया से इएह करछुल लगा मुंह में कोच दे। ए रह ना, भगवान। तब इएह से बढ़िया सरका दो, बढ़िया से सरकारी तोरा कहिना पहन मानी देखै छियै। जाओ ना दोस्त, जाओ। काम करै ले ए, सुतल रहै छै। कथी भेलै अंगना? करै जाइ छै। हाँ, हिला चोरी। शरम नहि होइ छौ? सनकै छी तू, सनकल रहै कथी छी। हवा एते अंगना मे होइ छै? कथी भए रहल छै अंगना मे? कथी हेतै? के एलै, के गेलै तो तेनो छै ध्यान केकरो? से अपना यौ भाबो के मेजबान, कहियौ अंगना ने। मे राम राहरि उठि गेल। भाबो के कहियौ ने, अहाँ तऽ ओना हमरा बिदागरी कऽ के लऽ आबै छी। जा झटना हे, ओहि माछ के बना के झटना ला। दोष आयल छै, देखे नहीं छै कोई बरिस दिन का बेटा बयर सोने कथा। बज्जर खसै माछ के। है। हमरा बुते नहि हेतै बनेने। अपन बढ़िया कहियौ कथी लए भाबो, पटकलियै हमरा माछ के? बुते नहि हेतै। खाय लए लऽ जाइ एक भरोसे। ओना के भात बनल रहै, दालि बनल रहै, कोन माछ तरकारी चाहिए सब ओहिमे? बनल रहै। मारा बाप रे छियै। बाप। मारा छै। मारा डेढ़वा सबटा दीदी, मारा बड़ नीक रहै छै। चल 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 रे बनाबै। तू मारा तऽ माछ बनेबी, लेकिन खैबी कथी साथे? आ की बात छै? करी हालत छी? बाबूजी, हाँ। एको रत्ती बुझाइ छथिन जे बड़की पुतोह राति बिदागरी भऽ गेलै हन आ छोटकी के कते लोल पटकै छै? सब भात खा गेलै हन, दालि खा गेलै हन, तरकारी खा गेलै हन, भात तरुआ दालि सब तरकारी खा गेलै। कुछो ने छ। नहि, किछो नहि छै। एक भोर से हम उठि के काम देखी, करै एको रत्ती छै भात। अरे सुना ने। देखियौ, एको रत्ती दालि छै। कम लोग छै, कम लोग के खियाइए पियाइए, सब गोरा खेल के साइड के। नहीं, नहीं, दोस्त के लए के एलियै, कहलियै चलू दोस्त आइ घरे मे चलते। कहैत रहियै चलू दोषी ने एना ओना, आ ई देखियौ तऽ इएह सब होइ छै। एहि लए लाबलियै हमरो इएह देखबै खातिर। समझाबै बुझाबै नहि छियै? यौ, की कहब दोस्त। आ सार एलियै कहू तऽ ओहो की कहैत हैत? देखियौ कते मोन बाँटलियै, दुनू दोस्त बड़ी दिन पर भेटलियै। तऽ- चलू घर मे चलते, माछ बनेबै, फ्राई करबै, हैं? तराई करबै, खेबै, आइस मौज करबै, लाबै एकटा आटा फाइल पीबै। बहुत दिन पर हैं? भेंट भेलै। घर मे देखियौ सबटा भाते खातिर मारि उठै छै, सब खा कऽ बैठ। मेजबान यौ, क्या दिन के माछ छै, माछ हिलबो ने करै छै, हिलबै छै तऽ पकड़ै छ। देखू तऽ, कान लऽ लियौ तऽ। लाबा ने खाय ला हमरा भेल छ ना भनसा। भनसा एक बोरे कर ले छलियै, चूल्हे नीपै छलियै, ई मौगी एला देखी सबटा भात भनसा सटि गेल छै, हम खेलो ने छियै, सब सटि गेलै। माय हमे नहि खेलियै हम नहीं सबटा रे दाली दर ढुकि गेल छौ घर में अंगना में। सबटा या खा गेलन या भात सबटा देखथिन कुछो नहीं छै भात। माय रे दाइ। केना केना हारी कुछो नहीं पगली छै। पटकै छै सब। सबटा जे छै से की करबै माय गौ? एक हंडी भात दरियालो लक्ष्मी हमरा घर में भागि जेतै, जी जान लगतै घर में हाड़ी आ पतली पटकम पटका होइ छै। माया हमर में आरोप लगाय, हम खेले छै देखियो त पे भूख ले छै भोर से। तऽ हमहूँ भूखले छियै, तहूँ भूखले छी, तऽ ओते भात जे रिनली हंडी में कुकर में के दालि बौआ कुकर में दया छै ने से की खेले, भेलै? बौआ दया खेले यहाँ भैटा ही सबटा खा गेल। सब खबी बेसी खाना तू बुझे मुंह पटा इएह तऽ तोरा मुँह हे खटा देखियौ, नीक अगर लगै छै, मेजमान नीक सब लगै दुआरि छै। पर घिना के घिनौनिया से हमरा घर में ई राखि देलकै, थ्रेसर लए छलियै हम ओतऽ हैं। माय जहिया से ई मौगी आयल छै भोर से सुतल रहै छै, एको टाइम काम कर, जखन खाय के वक्त होइ छै तखन आयल आ गेल छिपा लए के, हम भूखले मरै छियै। कते दाली दर पेट में ढुकि गेल छै, कए बेर पटकल के छिपा के खाली हाड़ी बिगाड़ के पटली। सत्यानाश कर हे, खाली सिका बच्चा तू बिगाड़ दे, तू खाली तोरा कारण से ये ना हमरा कारण भेलै बाजार खतम। भनसा केना जा आ सबटा तोड़ के खाना जा, हमरा आर के दुनू प्राणी भूखले रहबै, उपास छियै। घरे वाली के बात लगा तू कोन ना गौरिया हमर राति से नहि खेना छै, छै ककरो घर? तोरा घर वाली के पेट में दाली दर ढुकि गेल, कौचबी भए गेल यौ तोरा। चलू दोस्त, चलू होटले में खेबै, हैं? चल। खाइ छौ से बड़ा होटल। अकड़नी अकड़ लै छौ घर वाली के पेट में। भनसा कर दे, हमरो पेट में बिलाई कूदैया। अरे बौआ जीजा जी गेल होटल बिलाइ में कूदै खाय छै आ मूस कूदै छै। तू चलि जो होटल में खाय ला, जो ई फेंक ने माछ। जा, हमहूँ जेबै यौ। देखै छ वैष्णो बैरागी छै, देख माछ के ई केना पोटरी केना पटकै करै छै, देखै छ। कोन खाली हमरा भात भावल नहि रहै छै मैया, कुछो के भावल नहि देखै छियै। सकै माछ के तू के पटकलही गे, के पटकलही? छोड़ा के लाड़, छोड़ा के बजा के लाड़, छोड़ा के चमड़ा तो चूल्ही नी पैसे लिया कोन ये लगवाने से एक पटई दे एकटा बात कहबा, हाँ। ई बड़की जे छै एकरा देखऽ नहि सकै छै। हाँ रहते नहीं हर में। ई खेना हेतै वो ने दाली दर हाँ। ई सारे काढ़ि लै छै आ दैत रहै छै, एकरा से भिड़ल रहै छै। अरे मैया हम भोर से एक काम करे छलियै त हम केना देखिए के खेलकै एना नहि सुन। खेलक। ई सब नहीं, बेटा पटका के बियाह पटकी कए केलकै। लेलियै, छोटके के बियाह कए लेलियै, तब एतना छोटकी छियै हमर छोटकी पुतोहु आ उ जेठकी छियै आ जेठका छियै आ उ रहै छै केलियै जहिया से बियाह तऽ नैहरमे आ राति नहि एलै ई बात तांडव ई छल छै सुना ना, भाइयो ओ के बोला सब दिन लेले। पहिने जे ओकरा लाबलियै ने कनिए टा मे बियाह कऽ हाँ। आ खेलकै ने भरि अंगना हौड़ के असकरे, हाँ। उ चाहै छै फेर सबटा ओहिना दाली दर मे कर दी। हमरा तऽ परिवार बढ़ि गेलै, हाँ। हमरा तऽ जहिने उ तहिने ई तहिने उ, आ भाइयो बाप के बला लै छै हफ्ते दिन में। अरे ई छोटकी नहीं रहते तो हमरो के नाक न बुझाई दी, घर में बैठल हे, नहीं चाहते। जा मोर भरि के सबटा के भनसा चढ़ाब, थ्रेसर लौता अपन धान लागि जेतै, दोसर के दान होइ छलै। खाली जनी हम जाइत के घर बात में करू कि बाहर करू, एक डमल कन्या गेलो फेर जाके सुति रहलो। उ तऽ अढ़ैया भरि दाब न छै, अढ़ैया पटै के हौड़ हौड़ देलकै गेलै काम सुति करैत रहलै। करैत हमर देह में एकोटा शौक नहि लागै छै आब। एकरा ओकरा साथे हमे खटै छियै बाहर में, एकरा साथे। आ नहीं खटबै तऽ केना तऽ धिया पुता चारिटा छै तब के देखतै? सुन न, हाँ। आब ओकरो से हम मुंह लगायब, इज्जत खायब, इज्जत नहि बचतै एहि घर में आब। एहन जीवन में नहीं करिए पुतोह सबसे मुंह लगाबिया, छौड़ा सब अपन जानते दुओ प्राणी में अगर झगड़ा उ हेतै। तऽ एके बोरा देलियै बुझलह, हाँ। मन तऽ जरै छल यौ आइ हम। नहीं नीक केलक, कोन जरूरी कहलियै हमरे की सब एक थप्पड़ खा दे। हाँ, बेटा सब छै, बेटा अपन जानते। हाँ। छोड़ा के छोड़ा बजबा के छै जाहि दिन रामखेलना के। टीक पकड़ के घुरेतै मोगी तै दिन उ छोड़ा बुझतै रामखेलना की भऽ छै। हाँ।